की बजै छी? तोहर मौगी फ्रॉड हा। तोरा के कहल करे? सूत्र के मुताबिक पता चल हन कि तोहर मौगी फ्रॉड हा। तू पागल छी कि तोहर दिमाग में खराब हो गेल? तोहर मौगी फ्रॉड हा कहै छिया ना, हम चलै छिया। रे हम रे चलै छिया। सुन रे, रे आरो मत बता रे, रे छोड़ा रे। हमरा कुछ समझ में नहीं आबी। छोरा हमरा कनिया के बारे में कही क्या भाग गेले, पूरा बात क्लियर ने कहल के आखिर बात की है? आबि गेलखिन। जा, अभी तऽ हमरा टोकबो नहि केलखिन। एक काज पर एलियै यै, जा, बाहरेमे सुति रहलियै हम अहाँके इंतजार करिते करिते। ओते लेट लागि गेल? किया, और लेट के अयती की? केला ना बजै छी? की बात है? खाना पीना बनि गेल, निकालि दो। भूख नहीं है। भूख नहीं है? अरे खाना बनल छै, खाना नहीं खेबै? कहली ना भूख नहीं है, नहीं खायब। की बात है, की भेल? बतैली तऽ हमरा टोकली ना कुछो। की बात है, नहीं से नहीं जाइन याय। कम से कम खाना तो खा लिया ना। सुते देबे कि नहीं सुते देबे? दिमाग तू हमर नहीं खराब कर। की भेल? कुछो नहीं हमरा भेले। सुतू, कमर लेने आबै छी। खा लो ना खाना, भूख लगे, नींद नहीं आत। कथी खेने छी अहाँ जे? कहि देली ना अहाँके सुतले, सुतू, हमरा डिस्टर्ब नहि करू। नहि अहाँके भूख है तऽ जाके अहाँ खा लिअ। छोटका, अथरत के किया फोन केलिए? कोनो बात किए? हाँ जी जी, गोर लगै छियौ तोरा। अच्छा, नीके रह। कहलियौ की किए? अपन बच्ची नहीं हो कौन? हाँ। उ पाली बच्चा देलके हन। के my, के my, अपन भैंसी पारी बच्चा देलको वा? हाँ गे। बाप रे बा, कते खुशी के बात है। ई खुशी के बात तो सुन के मन करे हा अखने तोरा पास चलि अबिती। एको रत्ती हमरा जीने लगे है एतऽ, एको रत्ती जीने लगे। मन करे कखन तोरा पास चलि आउ। जी तोरा केना लगतौ? तू सैं के रहते हुए यार के जे रखने छी। तू अगर चलाक छी तऽ तोरा से ज्यादा हमहूँ चलाक छी। अच्छा छोटका, सुन, एक बात कहिया? की? काल्हि तू हमरा लै ला आ न, तोरा जरे हम चलि जेबो। ठीक छौ दीदी, हम आबै छियौ काल्हि ले। अच्छा ठीक है बौआ, देखिए किनको लेने अबो। हाँ, आ, हम तोरा से बाहर में आबि के बात करै छी। तोहर जीजाजी सुतल छलखिन ना, हाँ। तऽ ओकरा सामने बात नहि केलियो, ओकरा डिस्टर्ब होइतै, बेचारा सुतल छलै हन। अच्छा ठीक है ने जीजा के? हाँ सब ठीक है, राख ठीक फोन है, किया ठीक है। जाके सुति रह, जाइ छी हम ठीक। सुतै ला। बाप रे बाप, कते खुशी के बात छै। एक तऽ दुखी के बात इहो छै कि खाना किया नहि खेलकै, आखिर बात की हमरा से समझ में नहि आयल। उड़ता हुआ पंछी के तो हम खुद पकड़ लै छी, आ तू की बुझै छी कि तोहर चरित्र के बारे में हम नहीं जनै छियौ? सब हम समझ गेलियै कि तू की छी या की नहीं छी। जे के छे, के छे रे? हम छे काका, हम मंगला। मंगला? हाँ काका। ए या शर्माता रात का की आयल हन तोमरा अच्छा ला? की बात है, की बात है? काका, तोरा से एकटा हमरा काम है। कौन काम? कौन काम हो का? आ रात का तो यह काम सुझलो हन? ए दिनों में कह सकै छला तू हमरा? तू नहीं बुझे छे, बहुत अर्जेंट काम है कन। बता बता कौन काज हो जल्दी। कहलिया कि हमरा बहू के तोरा पटाबे के है। ई कोन बात होइ छै? ई कोन तू बात होइ छै का? आय कंठीधारी लोक छी हम, केहन केहन जे हम सब भंडारा में जाइ छी, साधु संत के जम जमाव में जाइ छी, एहन बात आबै छै का? पागल छै रे, हम तोरा बहू किया पटेबै रे? हम किया पटेबै? काका, तू बात समझे के कोशिश करना। एक आदमी हमरा कहलकै हन कि तोहर बहू फरोड हो। फरोड? हाँ। अरे बाप अरे, हमरा तऽ पते नहि रहै ई बात। भने तू हमरा कहि देला, भने तू हमरा कहि देला। आइ के बाद बुझबै कि तोहर बहू फरोड हौ का। तें दोना तोरा कहै छै काका कि ई काम सिर्फ तू ही कर सकै छ। ये तू केहन बात कहै छ का? आँय संत आदमी केहन बात कहै छी का? एहन बात वाले बैठो तो शरम भेल? आँय ना नहीं मानबो। ला ला जा। 500 ला, अरे 500 ला। कथी ला तू दऽ रहल छी? ला ना 500। अरे हम कहलियौ ना हमरा बुते ई बात नहीं होता। कोई बात ला 500 और ला। जा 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 जा। रे कथी ला तू पाई दऽ रहल हन? ला और ला, और ला 500। रे तू कथी ला दऽ रहल? हम कहलियौ ना हमरा बुते ई काज नहीं होतै। आँय, नहीं, छोड़। लोग सुनत हमरा की कहत गाँव घर में? पूरे पूरी 2000 ला। 2000 रुपया? 2000 दिलिया तोरा 2 महीना चलता, गुटका भी ये खैनी में। से तऽ ठीके कहै छै का। हैं अखन जे कोई कहते 2000 रुपया ला, तब केकरो जनेर काट के आना लो उठा के लऽ एबै खेत में से। बात बात की काज? देखा काका, बात। अखन हमर कनिया सुतल है घर में। हाँ। बुझलह? त तोरा हमरा अगना में जाइके है। अरे बाप रे, ई कोन बात कहै छै रे? राति बिराति के तोरा अंगना में हम जेबै? हैं? तू पहले बात सुना ना पूरा। तू हमरा अंगना में जेबह। हाँ। बुझलह? हाँ। अगर हमर मौगी फरोड होते, बुझलह? हाँ। तो तोरा कहता कि बैसे ला। ओ अरे ठीक है, अगर ठीक है। वो नहीं फरोड होते तो तोरा बाहरा कह देता अंगना से। त की करबै, हम बैठ रहबै? हाँ, बैस रही है, बैस आगा रहल बात, है। आगा बात। ओहि के बाद अगर हमर मौगी फरोड होते तो तोरा चाय बना के देता पिए ला। चाय बना के देती? हाँ। त की करबै, पी लेबै? अगर देता बना के तो पी लिह। हाँ। ठीक है। अगर बुझा हमर मौगी नहीं फरोड होते तो तोरा वहीं पर बैठा के फिर अंगना से बाहर कऽ देता। ओ बुझलह? आगा बात, आगा बात। चाय तक भऽ गेलै। अगर हमर मौगी फरोड होतै तो तोरा घर में लऽ जेतै। घर में लऽ जेतै? हाँ। हम घर में नहीं जेबो बौआ, हम घर में जेबो। आहि रे बाप, छी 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 छी, केहन बात तू बैठा का? आँय, हमरा सिमरिया जाय पड़त गंगा स्नान करे खातिर? आँय कक्का, तू घर में जेबहा ने, हम रहबै ना, टेंशन नहीं ला। तू रहबी पीठ पर? हाँ, पीठ पर हम रहबा, बुझला? अगर फरोड नहीं हेतै तो तोरा घर में लऽ जाके घर से फिर बाहर कऽ देतौ। ओ। बुझला? अगर हमर मौगी फरोड होतै तो तोरा घर में लऽ जाके केबाड़ी बंद कऽ लेतै। केबाड़ी बंद कऽ लेतै? हाँ। केबाड़ी जे बंद कऽ लेतै तऽ हम ओकरा खोलि देबै। फिर फिर खोलबहा कथी रहू? अगर उ नहीं फरोड हेतै तो उ अपने केबाड़ी खोलि लेतै ने, खुले छोड़ि देतै। ई बात है। हाँ, अगर उ फरोड हेतै तऽ केबाड़ी बंदे रहतै आ जखने अथी हेतै हम वहां पर पहुंच जेबै। पहुंच जाइए बौआ। हाँ, हम तोरा पीछे पर तनिको रहबा। देर नहीं लगाबी है। देर हम कैला लगेबे हो? बुझली कि नहीं? नहीं तऽ बुझै छी इज्जतदार लोग छी, हम बदनाम भऽ जायब। हाँ। तो जा जा जा, तू जा, ई काम के अंजाम दऽ के आब जा। तोरा पीठ पर रहबी ना? हो, हम तो तोरा साथे छी आ। ठीक है, जा जा जा। बुझ पड़े हा जेना बाहर में कोई एलै है की। देखिए के है, के छथिन, के छथिन? कनिया, हम। आई माता, छोरा ठीक है कहलकै, कहलिए या पर से कहे कनिया बैठ रहू। ठीक है, ठीक है। आ, मिल गेलै, बात मिल गेलै। कहलिए बुढ़वा अगना जेतै आ मौगी बैसे ला कहतै, बैसा लेलकै। आब कनिया कहते चाय पी लिया ना। कहली चाय पी लेथिन ना। अरे तोरी के, बात तऽ पूरा मिल गेलै। छड़ा जहिना कहलकै तहिना कनिया पूछ रहलन चाय ला। या, दूसरो बात डन। जहिना कहलिए छल बुढ़वा के मौगी चाय ला पूछतै, पूछि लेबे केलकै, पूछि लेबे केलकै। आब मौगी कहतै कि घर चलौथ ना। कहलिए हन कि बाहर में सीपा उपा गिरे है, घर में चलत ना। अरे तोरी के, ई तऽ बात पूरा मिल रहल हन। जहिना उ छड़ा कहलकै तहिना कनिया हमरा कहि रहलै। डन, तीसरो बात हमर डन भऽ गेलै, तीसरो बात डन भऽ गेलै। जहिना कहलिए छल बुढ़वा के कि मौगी तोरा घर में लऽ जेता, तऽ घर में लऽ जा। सार बुढ़वा मुँह की तकै छ? जा ना घर में, जा घर में। यहाँ कहै छै चलू घरे में। आबू आबू। सही में सीपा खसि रहलै हन। आबू आबू, चलो। बैठत बैठत होता, आराम से बैठत। हाँ। अरे बाप, ई छोरा कहलकै जे तोरा घर में लऽ जेता, लेकिन हमरा तऽ घर में ला कऽ जे कनिया बैठा देलकै हन, ओहिके बाद छोरा कहलकै कि केबाड़ी लगा लेता। कहलिए के बार हम बंद कर दै छियै। अरे बाप, बात तऽ पूरा मिल गेलै। अरे बाप रे बाप, नहि छै नहि की होत की नहि से नहि छै। राधे श्याम राधे कृष्ण राधे कृष्ण। भाई गे भाई, ई उम्मीद हमरा से नहीं छल। आइ एहन उम्र में हम एहन काज कर रहलियै। गे मुरिया, हमरा से गलती होतो तऽ माफ कऽ दिया, माफ। बाप रे बाप, बाप रे, अरे बाप रे। हे राम, हे राम, हे राम। बाबूजी, की भेलै हन? कनिया, उएह कहलियै जे केबाड़ी किया लगा लेलियै? हमरा डर से जेना बुझाइया ठोठा सूखि रहल हन। बुझक हाँ। केबाड़ी हम एहि दुआरे बंद कऽ देलियै कि खोता के खोता मच्छर घर में घुसल जाइ छलै हन। घर में गुड नाइट जरौने छियै, तें दुआरे। ओ। हाँ। मच्छर दुआरे? हाँ। देखियौ, हम तऽ किछु औरे बुझि बैठलियै। बुझक। बाप रे बाप, बाप रे बाप, बुझियौ सख्त छलै मच्छर घुसि घुसि गेल केस में, डर से- ओढ़नी में। डर से छाती धक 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 करै छल का। डर जाने सँ? की होत की नहि। अरे सरबा के की ये सरबा रे रे की भऽ गेलौ तोरा, की भऽ गेलौ? जे बात के शक छलै वो बात एकदम सच निकल गेलै, मौगी फ्रॉड निकल गेलै। या! जा है मौगी के खींच के बाहर लऽ गेलै आ हमरा घरे में छोड़ि देलक। देखै छी, देखै छी आब बाहर जाकऽ की भऽ रहल है। गलल बाड़ी के सड़ल टमाटर, तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छलो, तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छलो। हम की केलिए? की केलही? एक अनजान आदमी अगर अगना में एलो तो तू ओकरा बैसा लेलही चौकी पर, यहाँ तक कि तू चाय पिए ला पूछली ही। ओई के बाद तू ओकरा घर में लऽ गेले, केबाड़ी तू बंद कऽ लेले आ तोहर से केबाड़ी तर बैठ के टुकुर टुकुर तकै छल। 1 2 3 1 2 3 गिनै छली। हमरा दिल पर की बीतै छल जे हम बुझै छी। तू अंदर घुस के घर बंद कऽ लेले आ हम बाहर बैस के 1 2 3 1 2 3 करै छली। पता नहीं तू अंदर में बुढ़वा संगे की केने होबे नहीं केने होबे। बबुआ मंगला देख, ऐसे में तोरा धीरे धरे के जरूरी होता, एते भोकासी फाड़ के नहीं कर, बुझली कि नहीं बुझली? रे घर में बेचारी लऽ गेलै हमरा जरूर, बेचारी केबारो बंद कऽ लेलकै, लेकिन जे कुछ नहीं भेलै। पूरा पितिया नहीं तखने को तो खर्जतिया। जा देखू त, देखू त भलाई के दुनिया। इंसान के कखनो नियत बदल सके, कखनो बदल सके है। रे का पोतना रहा त 2000 रुपया में आय 5000 दीदी त नियत के हम बदलो लेतिए, जब बुढ़ारी में अखनो सपारी भांग देतिए हम आय। आ 2000 में रुपया एहन काज करे छम जे ई कते बड़का रिक्स वाला काज करिए। वहाँ कक्का छलिए तें दुआरे ने दोसर आदमी त हम कह नहीं सकै छलिए का। हमरा अब लग जरे छा का, वो बेचारी के भी दिक्कत नहीं है का, हैं केकरो बेटी ताती है ओकरा पर तू जे एकर मतलब काका के पैसा दे के अहाँ ई काज करबलिए। हाँ आय काका के पैसा दे के अहाँ घर में भेजलिए या हमरा लग आय। कनिया हमरा अब जस नहीं जरू, हमरा अब जस नहीं जरू। रे ई त कुत्ता कमीना हरामी 2000 रुपया के चक्कर में जे हमरा नियत के जे खराब कर देला, नहीं तो ओहन काज कऽ नहीं सकै छी हम, कंठीधारी लोक छी बुझली, एते उमर भऽ गेल गलत कदम नहीं उठेलहुँ, लेकिन 2000 रुपया के कारण जे है हम एहन कदम उठा लेलियै। हमरा माफ करब, हमरा माफ करब, बुझली कि नहीं? काका एहिमे हिनकर कोनो दोष नहीं छै, कोनो दोष नहीं छै। एहन आदमी के साथे हमरा रहे के नहीं है जेकरा अपने पति पर भरोसा नहीं है। जा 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 रे रे बकलो लबा बहु भागल जाय हौ का, ओकरा रोकी ही ना आइ गुस्सा पीता है बेचारी किछो कऽ लेतै रास्ता पेरा में। रे कहियो कहियो जे है लटार में से धागा टूट जाए है ना, तो उ जे है गुड्डी पताइत पताइत जाकर जे दोसरा बसबार पर लटक जाए है का। आ बिहान भेने कोनो तेसरा आदमी आकऽ और गुड्डी के उठा के लऽ जाए है। एहन नहीं कि तोर कनिया एतऽ से जे है भागि जाओ आ कोनो दोसरा आदमी के संगे चलि जा, बुझली? ताहि दुआरे तोर बहू के रोकि ले, रोकि ले। रे हम तोर पितिया छियौ तें दुआरे एते शिक्षा आ एते ज्ञान के बात कहै छियौ का, ओहो 2000 रुपैआ में, बुझली कि नहीं? नहीं तो रोक ना, रोक ना। अच्छा ठीक है, चल तू कहै छ त हम जाइ छियै रोक ले। रोक ओकरा। बुझियौ, बुझियौ रे सब चीज के इलाज भऽ सकै सब्सक्राइबर बाबू, लेकिन शक के इलाज नहीं भऽ सकै है। शक जे है बहुत बड़ा बीमारी है, बुझली कि नहीं? आ से मंगला के भऽ गेलै ओकरा बहु पर, ऐं देखलियै कते बड़का बात भऽ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एहन काल भूलो के नहीं करब। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि कोनो भी रिश्ता में शक वाला बीमारी नहीं लायब, नहीं तो ओहिसे घर बर्बाद भऽ जाइ है, बुझली कि नहीं बुझली? आओ। काका। हाँ बउआ। तोरे आशीर्वाद से देखा कन्या के हम लऽ एलियै, आशीर्वाद दऽ हमरा दुनू प्राणी के। हाँ हाँ, ठीक है ठीक है। ए 2000 रुपया में कते तू आशीर्वाद लेबे? आय, कते आशीर्वाद लेबे? इधर सुन, इधर सुन, 500 रुपया में बढ़ा दही ना। हे, छोड़ो ना, मुझे अच्छा कर, अभी राति भऽ गेलै, सुते के टाइम भेलै, तऽ 500 रुपया आर बना चलू। बुझियौ बुझियौ, अपन पितिया छलियै आ 500 में बढ़ाइ तऽ की भऽ जैतै? बुझियौ, इएह से लोक सब कहै है कि रुपैआ दै लेकिन बुद्धि नहि दी।